करै छी अहाँ बाप अरे रे। रुको ना, बैलेंस तो हो जा रहा है ना, इसीलिए। लेकिन एक बात कहे। हाँ। बाप रे बाप, एकदम समझो कि तुम। दरोगा जी, भऽ गेलै, छोड़ू ना। अरे रुको ना। छोड़ू ना दरोगा जी। बस हो गया, थोड़ी देर और। आब छोड़ू, छोड़ू। बहुत दिन हो गया है पत्नी से मिला हुआ, 3-4 महीना हो गया। बहुत मन कर रहा है, लेकिन कहाँ जाए, क्या करे? हाँ, एक आइडिया है। बगल में रेड लाइट एरिया है, वहाँ पे लड़की सब धंधे करवाती हैं। जाता हूँ उसी के पास, टाइम पास कर लूँगा। कितना पैसा लगेगा? 200-400 रुपया लगेगा तो दे दूंगा। की बात छै, ककर मुँह देख के उठलियै से नहि जान, एकोटा मुल्ला नहि आटल छै। आन दिन अखन तक ले 10,000 से ऊपर कमाइ छलियै, आ एकोटा मुल्ला नजरे नहि अबै छै। केना हमर दिन आइ कटतै से नहि जान। अच्छा, भगवान ककरो ने ककरो तऽ पठेबे करथिन। कोनो ने कोनो मुल्ला तऽ हमरा लेल उछरंगा गा के रखने होतै। आ एम्हर के रास्ता तेज से तेज आ बौक बता से बौक बता, सबके पता सुनो। रहै छै। धंधा तुम ही करवाती हो? देखियौ, भगवान दै छथिन तऽ छप्पर फाड़ के मोट माल आयल छी। सुनो ना। हाँ। तुम ही धंधा करवाती हो? अहाँ की करैलियै एम्हर से कहू। इम्हर आउ, इम्हर आउ दरोगा जी। हाँ। अहाँ बड स्मार्ट छी। वो तो मैं है हूँ। हाँ। बोले। हाँ, की चाही बाजू? बस। ठंडा गरम, नाजुक सुकुमार कली, क्या चाहिए? हमको एक कच्ची कली चाहिए। कच्ची? हाँ। अच्छा, ठीक है। पैसा का तो कोई बातें नहीं है, आपको बताना पैसा नहीं तो- पड़ेगा। अरे, रोज आप 20,000 कमाते होंगे कम से कम, क्या? वो तो है, दे देंगे 1-2 हजार रुपया। पैसा के लिए कोई दिक्कत नहीं है। देखिए। बस मन खुश होना चाहिए। मन क्या, तन बात तक ये ना खुश है, होगा। बात सुनिए ना। ये है कि 3-4 महीना हो गया बीवी के पास सोए हुआ। बहुत मन कर रहा था तो हम सोचे कि यहाँ पे काम ना चलता ना है तो। ये दरबार खुला रहेगा रास्ता। तो तुम अकेली रहती हो कि और कोई लड़की सब रहती है? अरे, आपको कब्जा में ले चलते हैं ना। हाँ। पहला टेंशन लेते हैं। अच्छा अच्छा यहाँ तो ऐसा ऐसा कली सब मिलेगी ना, सबको बाहर नहीं सब लाते मुझे हैं। पता है। मुझे आपको तो कमीशन देने के लिए आती हो ना थाना पे कि हमको आपको याद तो है। पते है। कहिए, लेकिन कहिए कुछ। आपका जो सीनियर था ना, वो दिन टेटिया जो बतिया रहा था, बहुत तामस उठ रहा था। वो सर जी? हाँ। वो है ही वैसे ही, लेकिन फिर जब उसको माल दिए ना टेबल तौर में से, हाँ। तो सही हो गया सब है कुछ। ना? हाँ, हो गया। ठीक है, तो 5,000 अहाँ दऽ देबै, कोई बात 5,000 नहीं देंगे, 2,000 रुपया दे देंगे बस। नहीं। देखू दरोगा जी, एना नहीं छू, हमरा गुदगुदी हुआ लगैया। देखो, जब तुम धंधा करवाती हो और तुम ही जो ऐसे शर्माओगी तो फिर और लोग सब क्या करेगा डिपार्टमेंट में जो अंदर में है? हम करवाबै छी ने। अच्छा। करै नहि छी। तुम उसकी हेड हुई? हाँ, हमरो से हेड छी एगो। अच्छा, तुमसे भी ऊपर कोई हेड हाँ। है। लेकिन सुनो ना, अंदर में है तो उसको तो हम नहीं देखे हैं, लेकिन तुमको जब से देखे ना, ये फिगर, ये तुम्हारा शरीर का बनावट, मुझे तुझे ही लेने का मन कर रहा है। हाँ। हाँ। ठीक है, तो चलू ने। हाँ, चलो। चलो। बस खुश कर देना, जितना टाइमिंग मेरा रहेगा उतना टाइम तक करने देना। चलो, चलो दरोगा जी। दरोगा जी। हाँ। अच्छा लगैया? बहुत मजा आ रहा है। हाँ, अहाँ सब तऽ एक तरफ पाइयो देखै छी, एक तरफ मजो देखै छी। नीक लागैया आ? हाँ। दरोगा जी, केना करै छी अहाँ बाप अरे रे। रुको ना, बैलेंस तो हो जा रहा है ना, इसीलिए। लेकिन एक बात कहे। हाँ। बाप रे बाप, एकदम समझो कि तुम। दरोगा जी, भऽ गेलै, छोड़ू ना। अरे रुको ना। छोड़ू ना दरोगा जी। बस हो गया, थोड़ी देर और। आब छोड़ू, छोड़ू। बस बस, हो गया। कहलहुँ कि कथी अहाँ सब लेलियै? कथी लेलियै हम? हम तऽ गेल छलियै हाट, गेल छलियै ने। हम तऽ गेल छलियै सब्जी तब्जी लबै लए। ई तऽ पर्स लऽ कऽ आयल छलखिन, पर्समे कुछो लऽ कऽ आयल। लेलियै हन पर्स, एहिमे सामान सब लेलियै हन, सिन्दूर। अथी सुनू ने, आवाज दे दियै। दरोगा जी, केहन लगैया से कहू। बहुत मजा आ रहा है, जैसे लग रहा है कि मालपुए खा रहे हैं। गाछ पर ये। चलू ना, छोड़ू ना, भऽ गेलै। कोने से आवाज आबै छै गे? कहै छै छोड़ू नहि तऽ भैया अन्नी से आबै छै भैया देखू ने अन्नी से। गे माय गे माय ये दूगो लड़का लड़की के आवाज आबै छै चलू ने केन देख लिए चलू चलू राम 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 है निर्लज्जा हैं? ओकरा पकड़ के ई की अहाँ कर रहल छी दरोगा जी के देखो ना छोड़ी हैं? दरोगा नाम पर अहाँ कलंक छी वर्दी के नाम पर पापी छी अहाँ छै वर्दी वर्दी अहाँ पहिर लेलियै ना केहन धंधा अहाँ कर वर्दी लगलियै लोग पहिरै छै रक्षा के लेल हैं ई तऽ उल्टा लड़की के इज्जत बर्बाद एकर कर लाज रहल छै हैं जय ना हम दुनू प्रेम करै अहाँ छी केकर बेटी छियै ये ककरो बेटी छी छोड़ू ना हम प्रेम करै हैं? ये क्या बोल रही सुनियो ना, है ककरो बेटी छै, दिमाग तुम्हारा छोड़ू ना। सठिया गया है हाय, पकड़ और मैं लो। तुमसे प्रेम करूंगा? अरे मैं पहले से शादीशुदा हूँ। शादी शुदा हाँ। सही बताओ। अरे ये धंधे वाली लड़की है, धंधे करवाती है। नहीं ई अहाँ की बाजि रहल छी? 2000 रुपया दिया हूँ इसको करने का। सुनू हम अहाँके शुरू से अंत तक बताबै छी। ई ना टोल टैक्स पर एक बेर हम जाइत रही अपना जीजा संगे हाँ। मोटरसाइकिल से। हाँ। तऽ हमर जीजा हेलमेट न लगेने रहथिन। हाँ। तऽ ई घेर लेलकै। हाँ। ई पुलिसवा घेर के हमर जीजा से पाइ मांगे लगलै। हाँ। आ पाइ जे नहि देलकै तऽ ई हमर नंबर लऽ लेलक। आई हाँ। 4 महीना से हमरा से गप करैया आ हमरा से भेट अबैया। अरे झूठ का बोल अच्छा, सुनो। अरे मैं इसको पहचानता भी नहीं हूँ। कहै छी नहीं पहचानै सही छै। सही बताओ जी लड़की अरे के तो बात मन कर रहा था बहुत दिन से, इसीलिए मैं आ गया। ये रेड रेड लाइट एरिया है ना। चाची हमहूँ एकरा दिल से चाहे लगलियै। रेड लाइट कोई जे छै से नहि एरिया छै। के अरे यहाँ कहलक पे धंधा चलता है, ये के धंधा कहलक? करवाती है। है झूठ। दो चार गो लड़की को रखी हुई है उधर। ना ना सही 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 बोलू। ई जे छै से दू चारि गो लड़की के नहि रहै छै, कोई लड़की नहि छै। एहि दऽ कऽ हम सब हर समय जाय आबै छियै। अरे सही में बोल रहा हूँ, ज्यादा मुझ पर प्रेशर मत डालो, प्रेशर नहीं तो नहीं तुम डालो, तुम लोग प्रेशर समझती नहीं नहीं कि कानून के हाथ कितना लंबा होता है। फिर तुम दोनों को जेल में ठूस दूंगा, सीधा चक्की पीसते रहना। जेना जे छै निर्दोष व्यक्ति के जेल में के ठूसै छै, ई अहाँ के पावर अरे नहि यऽ। निर्दोष क्या सबूत है? समझ लिए? कानून का हाथ कितना लंबा होता है किसी भी लेकिन अखन अहाँ के हम स्पॉट पर पकड़लू, अखन जे अहाँ के देखब किछु नहि छै। तऽ ई पुलिस के अरे, वर्दी ने स्पॉट पे जिंदगी पकड़। भर अहाँ जे छै से जेल के चक्की अहाँ स्पॉट पीसबै। पे पकड़ी है आप लोग तो ये अपनी मर्जी से करवा रही थी ना। हाँ, चुप। अरे मर्जी से करबै दाइ पहिले छै। अहाँ बताउ। हैं? सब किछु तऽ कहिए देली कि 4 महीना से अहाँ एकरा की नंबर चाहै छियै पहिले बोलू। हम की चाहबै, एगो लड़की के इज्जत जब लुटा गेलै तऽ ओ तऽ चाहतै कि हम ककरो घर ई बात तऽ सही कहि रहल छी। ई पहिले बताउ, एकरा साथ जे अहाँ एना केलियै, एकरा शादियो विवाह हेतै? एकरा साथे के करतै? अरे इसको तो एकर 50 जिंदगी गो की यार भतार है तो शादी क्या होगा? बिना तो बियाह होता है। मुँहे मुँहे पुलिस के 50 गो यार भतार पढ़ै छै। हाँ, दोसर के इज्जत के 50 गो अगर यार भतार छै तऽ एकर यार भतार और जीवन साथी और जिंदगी में सारे चीज आब अहाँ बनबै। सबटा है? चीज के देब। मैं पहले से शादीशुदा हूँ, मेरे पास बच्चे हैं। है? ऐसा जब नहीं हो सकता है। शादीशुदा रहितियै रहे, जब बाल बच्चा रहता रहे तऽ ई धंधा अहाँ करबे नहि करतियै रहे और कतऽ से अहाँ रक्षा करतियै रहे। रक्षा के जगह में अहाँ जे छै से भक्षा करऽ लगलियै। स्पॉट पर देखलियै हम हाँ? एकरा। ई रक्षा के जगह में भक्षा करऽ लगलियै। ला सर भैया दाइ सुनू, निर्लज्ज कहाँ के एना नहि हैत, एकरा साथे अहाँ बियाह अरे करबै। सुनो ना। हाँ। हैं? अरे सुनो ना आप लोग, हाँ, पकड़िए, पहले सुनो ना, मैं बोल रहा हाँ, हूँ, बोलो। जो मैंने किया वो मुझसे गलती हो गया, लेकिन मैं शादी नहीं करूंगा इससे। नहीं सुनू। जरूरत छै एतेक। गिरगिटी नहीं अहाँके रंग नहीं बदलल। रंग में नहीं बदलता हूँ मैं। पुलिस है ना, पुलिस वाले मैं के पैर बाप पकड़ता हूँ, आप लोग का पैर पकड़ता हूँ, हाथ जोड़ता हूँ। छै पुलिस वाला, हम तऽ दियौ चारि चक्का रखो। अरे छोड़ दो मुझे। हाँ, जनता से पंगा अहाँ लेबै। हाँ। एकर जे छै से अहाँ अथी करी। हे, पकड़ू ने, पकड़ू ने। हाँ। पकड़ू से आबै छियै तऽ दुसू पकड़ू। सिन्दूर। एकर जे छै से ज्यादा पावर डाउन करे के एतऽ ई छियै। अरे मैं हाथ जोड़ता हूँ, मैं शादी हाथ शुदा हूँ, मेरे जोड़ता बाल हूँ। बच्चेदार हूँ। जोड़े के नहीं है। मैं हाथ पैर जोड़े पकड़ता के हूँ यार, मुझसे शादी मत करवाओ। जल्दी करू। शादी नहीं करवाओ। ये जिंदगी के के लड़की साथे शादी अरे हैत मेरी तऽ पत्नी बियाह मुझे करू। जीने नहीं बैठू, देगी। बैठू अहाँ दाइ, मुझे बैठू। छोड़ दो। देगी बुझला नहीं जीने रही नहि ककरो देबै। इज्जत बर्बाद वो करला पत्नी जाता की क्यों समझतै? हाँ? बेचारी जे कोई लड़की के जिंदगी बर्बाद अपनो केलकै। जिंदगी बर्बाद केली। चलू पकड़ू। दुनू के रखियौ। एकर पाँच बेर तऽ एकर जिंदगी कचरा अहाँ बनेलियै तऽ फेर स्वर्ग अहीं बनेबै। हाँ रखू। 2 हाँ 3 चलू। एक बेर और पड़ते भगले। कहाँ भेलै? 5 बेर आब। चलू आब उठाउ। हाँ, एकरा प्रणाम करू, उठू ले, एकरा प्रणाम करू तऽ पैर में। आ अहाँ प्रणाम करैमे झुकले रहू, झुकले रहू। आब अहाँ हाथ पकड़ के उठाइयौ जे सदा जिंदगी अहाँके हम निवारण करम, दुख और सुख में सब में अहाँके पति हम बनलो, अहाँके हम जे छै से जिंदगी में निवारण करब। कहियौ, बोलू ने। ठीक बोलू ने। है। आब कथी ठीक है, कथी कहियौ ना? जल्दी बोलू। आवाज हाँ। नहीं निकले है आब। हाँ, मैं इसके साथ अब मैं साथ निभाऊंगा जन्म जन्म तक। दाइ खुश छियै? हाँ खुश छी। लिअ, एक दोसरे के हाथ पकड़ू। खुश केना नहि रहबै दरोगा से आइ जे भेटलै। ठीके कहै है। जाओ एतऽ से। जाओ, आब जिंदगी सारा जिंदगी खुशहाल बीतत अहाँके। बाप रे बाप, बुझलियै? नरक जाउ, जाउ। दीदी देख लेलियै, अगर अपना सबके जे नहि एतियै रहए तऽ आइ की हेतै रहए ओकरा? की हेतै? एतऽ गुण छलै जे एहिमे सिन्दूर छलै, हटिया पर लऽ लेने छलियै तैं ने अपना लए लेने छलियै। लेकिन देखियौ ककर सामान ककर काज अबै छै से कोनो ठेकान नहि छै। ये हम की जाने गेलियै जे ई हेतै ये? आँय? आइ देखियौ, ओकरो तऽ बेटी छलै ने। तब से कहू, चलू, हमरो अहाँके भगवान नीके करत।